नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। आइ के ब्लॉगिंग वीडियो बहुत ही बढ़िया ब्लॉगिंग वीडियो बनऽ वाला यऽ, कियाकि धनतेरस के मौका पर हम सब वीडियो अखन बनाबऽ जा रहल छी। और धनतेरस में देख लियौ चूना लाल जी के दोकान हम पीछा में देखा रहल छी, तैयार भऽ चुकल छै। एक साथ में छथि चूना लाल और बगल में छथि हिनका झूना लाल। चूना लाल और झूना लाल दुनू गोटे के बर्तन बासन के दोकान छनि। और पहुँच चुकल छी हम चूना लाल और झूना लाल जी के दोकान पर। हिनका दोकान पर आरो ग्राहक सब एथिन, हुनको सबसँ मिलब। तऽ बात सबसँ पहिले करै छी चूना लाल और झूना लाल के। और सबसँ पहिले अहाँ सबके दिवाली और धनतेरस के हार्दिक हार्दिक शुभकामना दऽ रहल छी, बधाई दऽ रहल छी। अहाँ सब खूब बढ़िआँसँ धनतेरस त्योहार मनाउ। और हम सब बात करै छी सबसँ पहिले चूना लाल और झूना लाल जी के दोकान पर। चूना लाल जी। जी सर। धनतेरस में जे छै से एकदम दोकान खोलि लेलियै हन अपने? एकदम खोलि लेने छियै, देखे नहि छियै पूरा मार्केट एकदम सजा देने छियै। अरे बाप रे बा, ई कथी कथी सब छै यौ? लड़ी छै, ई मिक्सी मशीन छै, कुकर छै, गैस चूल्हा छै। ओ। आ ई देखे छियै शुभ दीपावली। शुभ दीपावली। हाँ। सेहो छै। गणेश जी के मूर्ति। गणेश जी छै। लक्ष्मी जी गणेश जी के से ओ, मूर्ति छै। लक्ष्मी जी गणेश जी सेहो छथिन एतऽ। रंग बिरंग के सामान छै, झाड़ू छै ओने देखियौ। और सबसँ शुभ चीज जे छै से धनतेरस के झाड़ू। आ झाड़ू में के लटकल ये ये? ई छोटकी गुड़िया बुझा रहल ये कोनो। गुड़िया छै। तब झूना लाल जी, हाँ। चलि रहल छै दोकान अहाँ के? हाँ, चलि रहल छै। ओ, मोन लगै छै दोकान पर? हाँ, खूब मोन लागै दुनू छै। भैयारी छियै, बड़का छोटका दुनू छियै आइ। हाँ। की बात छै, भीड़ ज्यादा छलै की? भीड़ ज्यादा एकदम, छलै। आ, देखिए, ए, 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 धनतेरस के दिन है तऽ भीड़ नहि रहतै यौ। और ई कथी छै? छठि के छिट्टा बुझा रहल ये हमरा। हाँ, साथ में छठियो के छिट्टा राखने छठि छियै, के बुझलियै? छिट्टा सेहो छै नै? हाँ। ओ। दिवाली के दीपली सब से है कन देखियौ। अच्छा। देखै छियै? दिवाली के जे छै से आइया देख लियौ। दिया बाती के जे छै से ई सब ढिबरी ई सब सेहो या गणेश लक्ष्मी जी के मूर्ति सेहो छन। हाँ, हाँ। और ई फटक्का? फटाका, छुरछुरी, बम। वाह। आ ई देखै छियै चुनमुनिया सब ओ। ठाई ठाई मारतै। चुटपुटिया बंदूक। चुटपुटिया बंदूक जकरा कहै चुटपुटिया छै। बंदूक। ओ तऽ कनि अहाँ सब दोकान के जे छै से कनि केना बेचै छियै कनि देखा दियौ दर्शक बंधु के। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ, धनतेरस के लिअ रंग बिरंग के सामान सब। आउ आउ आउ। अरे नहीं कुछ ले आब तऽ एकदम एक पर एक छै कन। देखियौ झाड़ुओ छै कन, कम से कम अहाँ झाड़ू लऽ लिअ। ओ झाड़ू। झाड़ू लऽ लिअ। आ झूना लाल जी अहाँ केना बेचै छियै? आ जाओ तो फटाका लीजिए, छुरछुरी लीजिए, आकाश तरा लीजिए। ए बउआ चिट्टा सब लीजिए। अरे एकदम जोर से टान से बात, टान से कस्टमर सब एते। तब झूना लाल जी, हाँ। दोकान पर मन लगैया? हाँ, मन लागै छै। और हिनकर दोकान पर खरीदारी के लेल अखन आबि रहल छथिन। देख लिअ ग्राहक सबसँ सेहो अपने सबके मिलायब। तऽ चूना लाल और झूना लाल के धनतेरस में दोकान खुलि चुकल यऽ और बेच रहल छथि ई सब अपना अपना दोकान पर में। अरे आबै जाय जाओ धनतेरस के ले दुनू जाय भैयारी जाओ। छथि और हिनकर दोकान पर में आबि रहल छथिन अखन ढोरबा जी दुनू प्राणी। बाप रे बा, आँय यौ ढोरबा जी, जी, जी। की बात, दुनू प्राणी बहुत खुश नजर आबि रहल छी आइ। खुशी कोना नहीं रहबै, धनतेरस के दिन है। हाँ। तऽ दुनू प्राणी मिल के एलहुँ हन मार्केट करे ला, बुझलियै? ओ। हाँ, अब जे इच्छा होते हमरा कन्या के से सामान लेतै आ हम खाली पाई के पेड करबै। ओ। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, देख लियौ हम सब धनतेरस के खरीदारी करे आबि गेल छियै। और वैसे भी अहाँ सबके धनतेरस, दिवाली, छठ के हार्दिक हार्दिक शुभकामना यऽ। और अहूँ सबके अगर धनतेरस के खरीदारी करे के यऽ तो चुना लाल जी के दुकान पर आबि सकै छी। तऽ चुना लाल जी, दुनू प्राणी एलै तहन एकदम जे छै खरीदारी करै लए। हाँ। तऽ एकदम देख लिअ देखियौ, पहिले। ढोरबा दुनू प्राणी तऽ एबे केलखिन हन। हाँ। दर्शक बंधु के हमहूँ कहै छियै से अहाँ सब आउ आ हमरा दोकान पर धनतेरस के जे जे सामान लेबै सब सामान मिलत। ओ। अच्छा, सामान हाँ। ओरिजिनल है कि डुप्लीकेट? देखियौ, ये कोन सामान देखियौ, लेबै? फैशन के दुनिया में गारंटी के इच्छा नहीं करियौ। आब कोनो भी सामान के अहाँ कहबै ओरिजिनल या डुप्लीकेट ई कहनाइ मुश्किल यऽ। आब मानि लियौ इएह लाइट, ई कते के छै यौ सरकार? चाइनीज। चाइनीज लाइट छै। चाइनीज लाइट आब छै। 100-200 रुपैआ के ई लाइट हेबे करतै। हाँ। 200 रुपैआ के ई लाइट हेतै, कनी देर अहाँके बड़ सुंदर लागत, चुकभुक चुकभुक करत, कनी देर के बाद फुस से कोनो अगर तार अगर जरि गेलै, जरि गेलै तऽ ई चलि जायत, तऽ ओ चलि जायत। चितरा के झटक में। यानी कि एक दिन के लेल मात्र छै ई? ए। देखियौ, चलियो सकैया नहियो चलि सकैया, लेकिन यानी कि इएह कोइ में गारंटी नहीं। नहीं, और इएह के जगह अहाँ अगर ई जरा लिअ, इम्हर डिपली आबियौ, वाला, डिपली डिपली वाला। उठैयौ, देख लियौ डिपली, एकरा उठैयौ हाथ में, अहाँके देखियौ। अपन माटि एहिमे पानि के माटि छै पानि तऽ। के छै आ एहिमे बस मिट्टी तेल कनि दियौ आ भरि राति जे छै से एकदम ई अपन जे छै से आ ई जड़ैत शुद्धो होइ छै। आ एकदम शुद्ध चीज भेलै माटि के। आ कते सुंदर, देखे में कते सुंदर लागे, देखियो तऽ ना। गारंटी के इच्छा छोड़ि दियौ। आब मानि लियौ ई है, गारंटी कहाँ दे है आ मानि लियौ हैया जे छै से मिक्सी मशीन। आब एकरा जे छै से ई मसाला पे कनि खोलि कऽ देखैयौ यौ झूना लाल जी, झूना लाल जी के खोलऽ, खोलऽ दियौ झूना लाल जी के। झूना लाल जी खोलू एकरा। हाँ खोलू। झूना लाल जी केना चलै छै यौ ई मिक्सचर मशीन? हाँ हाँ, कनि देखा दियौ कस्टमर 500 सब। रुपया छै। आँय? 500। 500 घाटा लागि जायत दोकान में यौ, 500 में हेतै बस। मिक्सी मशीन कहाँ दै छै? अच्छा, अगर ई हेबो, अगर ई हेबो करतै 500 में तऽ बुझि लियौ ई 5 दिन चलत, कखनो फूस कऽ सकैया। कहै छै रस्ते यानी कि रस्ते के माल 500 में सस्ते में बेच देबही? हाँ बेच दै छियै, की करबै राति के? बता छा, हमरा तऽ घाटे लागि जायत। कोई बात नहीं, कोई बात नहीं, 500 में दै छी ना, लाउ धनतेरस के दिन में हम ही लऽ लै छी। ठीक छै, ठीक छै। ए, हे, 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 हे। आब देख लियौ, अहाँ फैशन के बात करै छलियै हन तऽ फैशन में देख लियौ, आ मिक्सीए मशीन देख लियौ, ई मशीन के मुँह कान देख लियौ कते चमकि रहल छै, कतेक सुन्दर लगै छै। देखऽ में तऽ ठीक बड़ छै, सुन्दर लागै छै। लेकिन ई कखनो भी मोटर एकर जरि सकैया, कखनो भी जाम भऽ सकैया। आ एहि के जगह पर में पहिले लोग कोन इस्तेमाल करैयो? लोढ़ी सिलौट। आ लोढ़ी, लोढ़ी सिलौट, लोढ़ी सिलौट पर ओहि पर के तऽ स्वादे बुझियौ जे है हाँ। बड़ा नीक रहै छलै। लोक धाँइ धाँइ चटनी पीस कऽ आ भात पचा खाइ। कोनो भी साबुत मसाला पीसलक और ओहि पर में जे छै से लोढ़ी सिलौट पर अपन कनिया सब पीस के दही तऽ बड नीक लागे। कि अहाँ के कहबै एक दिन पीसला तऽ पीस देबै? हैया देख लियौ ढोरबा जी, पीस देबै एक दिन। ई सुकुमार कनिया अहाँके बुझा रहल छै, ताहि दुआरे ई कहै छै और जे कथी रोज रोज पीस के दियौ तऽ बड नीक। एक दिन कहबै पीसला तऽ हाथ दुखाय लगतै, हाँ, हाथ लहरऽ लगतै, अहाँके कलाई में मोच पड़ि जायत। तऽ नहि पड़तै नहि तऽ ये रोज रोज पीसबै कनिया तऽ। ये पढ़ल लिखल छी अहाँ? एहिमे पढ़ाई लिखाई के कोन बात है रे? ये ना एना जे मसाला पीसे है एक तरह के व्यायाम भेलै, शरीर ऐसे तंदुरुस्त रहै है। अच्छा ठीक छै। हाँ। ये अथी है ना तऽ रोज रोज अहीं कर दियल करू, मसाला पीस दियल करू, अहीं तंदुरुस्त रहब। बुझियौ मौगी वाला काज हम करबै? बुझी तऽ चूना लाल जी, हाँ, मेन बात छै फैशन के दुनिया छै, आब लोक आराम वाला चीज सब खोजै छै, बटन वाला चीज सब, जाहिमे मेहनत नहि लागे। जाहिमे मेहनत नहि लगे। लोक सुकुमार सब भऽ गेलै हन, सुकुमार लोक सब एहने एहने चीज खोजै छै। आओर किछु गाहक अहाँके दोकान पर आबि रहल यऽ, हुनको सबसँ जे छै से हुनको सबके मिलाबै छी। देख लिअ, किया ने मार्केट लगेने रहबै तऽ एक पर देख एक लिअ, लाजो आयल हन सेहो, आ साथमे जे छै से हैया जे छै से मंगरुओ आयल हन। अहाँ सब की लेबै हिनका ओतऽ? हम सब हाँ, चुकमुकिया वाला बॉल ले। हैया देखियौ, इहो यानी चुकभुकिया, इहो चाइनीजे चीज खोजै छथिन। नहि घर में लगेबे तब ना जगमग करते, तऽ गे। सुंदर लगतै। चाइनीज सामान नहीं लैके है, अपना माटी के जे बनल है दियौरी। हैया देखियौ समझदारी के एक नंबर चीज। बात, एक तें नंबर ने बात। तोरा आनै छलियौ इहे दुआरे गे, ने। ओहिसे बिजली के ज्यादा अथी होते, ऐसे बिजली के खपत नहीं होते, आ समझ इहो में तऽ मटिया तेल के जरूरत की पड़तै। भऽ गेलै बौआ? हाँ। जुग जुग जी हा, जुग जुग जी हा, जूता सी हा, आ पाय बचे तऽ बीड़ी पी हा। हाँ, ई विचार तो ठीक हो हे बौआ। ढोलबा ई विचार भाई, ई बहुत ठीक है, सुंदर हाँ। तू रखला। हम इहे अरे बात हमहूँ जे माइटे के दिया जलेबै। भौजी अहाँ छियै ये? हाँ, हमहूँ सब ले जाइ छियै। प्रणाम यौ दर्शक बंधु। देख लिअ, मनसुखा सेहो आयल हन। मनसुखा झुनझुन वाला देखै छियै, एलियै हन चुनालाल जी के दुकान पर सामान खरीद। और इम्हर जे छै से लालमुनिया सेहो छथिन। प्रणाम करै छी दर्शक बंधु सब, और धनतेरस के और दिवाली के, छठ के बहुत बहुत हार्दिक शुभकामना। शुभकामना। और आइ तऽ देखै छियै धनतेरस के दिन छै, सब घर में धनतेरस के सामान सब खरीदै छै। तऽ कहलहुँ जे कथी सब छै यौ? अहाँ कथी लेबै, कथी लेबै लालमुनिया जी, की लेबै? देख लिअ हिनकर दोकान में जे छै से चुकभुकिया बॉल छै, ई मिक्सी मशीन छै कान, आ ई कुकर छै, देखै छियै गैस चूल्हा से छै यौ कान। चुनालाल गाजन जी, छै। यौ यौ बेर बेर किया यहाँ चुभुकिया बल के प्रचार कऽ रहलियै यहाँ? ई चुक हा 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 हा, देखियौ जेहन जमाना एलै तेहने काम करबै ने नहीं यौ। नहीं नहीं नहीं, एकरा जे बेचबै तऽ ई चाइना देश के जे सामान है, चाइना वाला लोग के पैसा ज्यादा भऽ जेतै, ताहि दुआरे अपन देशक चीज जे है ई। चलू सब आदमी मिल कऽ जे छै साहब एकरे इएह जे छै दियौरी के बेर यूज करू। और हाँ, गणेश लक्ष्मी जी के मूर्ति सेहो छन। चुकभुकिया हमरा नहि चाही, हमरा जे छै से हाँ हमरा ई दऽ दिअ। देखियौ देखियौ, हैया देखियौ, ई लक्ष्मी माँ के मूर्ति दऽ दिअ आ गणेश और जी के। गणेश जी के दऽ दिअ। और धनतेरस में सबसे शुभ मानल गेलै हन झाड़ू। आ या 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 या। बस हमरा जे छै से बाप रे, बड़ इएह बुजुर्ग दूगो चीज लोग दऽ दिअ। सब ज्यादा झाड़ुआ खरीद के लबै छथिन गाँव घर में। लक्ष्मी माँ का और गणेश भगवान के हमरा मूर्ति इएह दूगो और झाड़ू। आब तऽ दर्शक बंधु देख लेलियै कतेक सबसँ बढ़िआँ चीज ई चुनलखिन हन। किएकि असलमे जे धनतेरसमे सबसँ पहिले तऽ झाड़ू जरूर लेबाक चाही आओर झाड़ू शुभो होइ छै। आओर दोसर बात जे चाइनीज जे लाइट कहलखिन हन, हम तऽ कहब इएह जे लेकिन कहलासँ की हेतै, एखुनका जे फैशनके दौरमे हमसब बुझै छियै कि अहूँ सब जरूर उएह लाइट लगायब चारू बगल, किएकि अहाँ सब कहबै पुरना जमानामे ओ दियौरी लाइट जारै छलै हन, दीप जारै छलै हन, आब अहाँ सब नहि जारबै, पता यऽ हमरा, लेकिन फिर भी कोशिश करू अहाँ सब कि ज़्यादासँ ज़्यादा जे मतलब दिया जराउ। दीपावली मतलब दीपोके त्यौहार छै आओर एहिमे आ ई होइ बॉल छै ने। बिजली जे करेंट वाला चीज सब छै, एहन चीज सब कमे अहाँ सब जरायब। आओर अगर बिजली वाला चीज लगेबो करै छी तऽ बहुत सचेत भऽ कऽ, ई नहि कि करेंटके झटका खा लेब अहाँ सब। आओर धनतेरसके दिनमे झाड़ू जरूर लिअ अपने सब। जमदियारीमे सेहो अपने सब जे छै से शामके जरूर दीप जराउ, मिट्टी वाला आ दीप। मिट्टी के मिट्टी वाला। दीप जलेने से ई होइ छै ने, विषाले कीड़ा सब जे रहै छै उहो और सबटा सही खतम बात होइ छै। कहलखिन हन कि दीप जरेलासँ जे विषैला जे कीड़ा मकोड़ा छै, जे कीटाणु सब छै, ओहो सब मरै छै। जे घरमे अहाँके जे गलत जे चीज सब छै ओहो दूर भगै छै हाँ। दिवालीमे। हाँ, तऽ अपने सब और जे दीप छै के खूब रोशनी में चमक अलगे रहै है, अलगे रहै छै, हाँ। शुभो मानल जाइ छै। तऽ अहाँ सबके फेरसँ हमसब सब आदमी मिल कऽ धनतेरस, दिवाली, छठि के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी पूरा टीम के तरफ से। पूरा टीम के तरफसँ हमसब अपने के देखेलहुँ कि चूनालाल और झूनालाल जी के दोकान बस एहिना बढ़िया बढ़िया आई वीडियो बेर के बना कऽ दिवाली में ई नहीं चलेगा, सिर्फ दिया बत्ती जलेगा, दिया बत्ती जलेगा। कियाकि अपन माटि पानि के बनल अपना छै। देश के छियै। अरे एक बेर कनि गीत एगो एगो लाइन गुनगुना दियौ, जाइत जाइत मिथिलांचल एगो गीत एक गुनगुना दियौ कनि ढोरबा जी, मिथिला वाला गुनगुना दियौ कनि दिवाली के, दिवाली के एगो गीत गुनगुना दियौ। अरे दिया बाती छै या सुंदर। हाँ, तऽ कनि जे छै से अरे आई है दिवाली, हाँ। सुनो जी घर वाली, ओहो हो। अरे आई है दिवाली, जी हाँ, सुनो ढोलवा जी भैया। घर वाली, देखो खुशियों का त्योहार आया है। ओहो हो। लगे सजना मेरा, लगे बलमा मेरा, जिया आज भौजी। पगलाया है हो, हाय, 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 बलमा हाय। मेरा आज पगलाया श्रोता है। बंधु, अपनो सब नीक जगह दिवाली मनाओ आ धनतेरस के, दीपावली आ छठ के ढेर सा शुभकामना हमरा तरफ सबके मिल तरफ से मिल रहा है। हैप्पी दिवाली।